केना नहि ओकरा कंटाहा हंडी में उसीन के खा दैये से कहियौ त आय बाप रे बाप गे धोछिया जलमल सब हमरा सै वाला बैगन बड़ा नीक लगै जाइ छौ ना हमर सै के बैगन जे रोपल छै हई मोट मोट के हई बड़ बड़ के खाइए झोर लगा लगा के मंगजरौनी सब हई बड़ बड़ के बैगन छोड़ देलक हमरा ला कहू त एहि बैगन से हमरा किछो होत आय आ सब नमहर नमहर बैगन उठा के तोड़ के लऽ गेलै खो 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 मंगजरौनी सब हमरे सै वाला बैगन गे जे हमरा सै वाला बैगन बड़ा नीक लगै छै मंगजरौनो सबके आँय जे हमर सै बैगन कहै छै जे धऽ गेल छै जे ले मौगी सब खतै आ ई टेढ़का बैगन सब छोड़ छाड़ देलक आ देखू तऽ ई टेढ़का बैगन सब छोड़ देने है आँय आ सब तोड़ ताड़ के लऽ गेल है मंगजरौनी सब बेटवा सारा भी सब गे हमरा से वाला बैगन खा खा के धिया पुता जन्मै है हाँ रे बौआ की कहै छै गारि किया नहीं पढ़िए देखै छै काका की कहलकै जे बैगन 10 गो पेड़ लगा देलकै भिंडी छलैया एतऽ जरना छलैया सब उठा फटा के लऽ गेलै गैस खतम भेलै तऽ कहलियै कि रहतै जरना तऽ कोनो बात नहि छै जरना छोड़ू जराबै वाला चीज छलै बैगन हई मोट मोट के हई मोट मोट के रे बेटा हे हई मोट मोट के एते बड़ बड़ छलौ हाँ आ सब तोड़ के लऽ गेल बुझले से बैगन सब तोड़ के लऽ गेल बुझले हाँ एहना जुलुम होइ छै जेहना जुलुम होइ छै की करू नहि करू से नहि जान उचपद रो दैया मंचरौनी सब हमरा उचपद रो दैया आँय केना ना कर हाँ हम केकरो देखलियै बैगन हम बैगन तोड़े देखलही का करे तऽ तखन से ठकमुर्गी जकाँ ठाढ़ भेल छै सुनै छै तऽ के तोड़लकै बैगन देखने छै तो हम तऽ देखबै तऽ ओकरा मोटका मुरई जकाँ पट से घेट तोड़ देबै बुझली के तोड़ने छी कह तऽ नाम बाज नाम नहीं पता आ नाम नहीं पता है तऽ नाम नहीं पता छौ तऽ तो की जाने गेलही के तोड़लकै रे जा बाबा जो घर देखलिए छी घर देखने चाही हाँ कतऽ घर छै चल तऽ चल देखा छौ रे छाड़ा तोहो पाछा पाछा चलि एलही रे चलि एलही तोहो पाछा पाछा आय चल बौआ रे चल देखा छै सब मैं तोड़ तोड़ के लऽ गेलै सब बैगन तोड़ तोड़ के लऽ गेलै हमरा से वाला बैगन मोटका बैगन कते नीक लगै छै मंगजरौनी सबके से नहि जान केने घर छै रे चल ने उहे घर चल चल अरे ये घर एकटा बात कहू कहिनो दनाइ विचार है कि नहीं की भेल कहिनो दनाइ विचार है कि नहीं है नहि चनचनाइ कते चनचनाइ छी आँय? बैठ बैठ ना की बैसू की बैसू से पहिने कहू ना की आँय? भेल से हमरा पर? ना ई जे नाती के रखने छियै तऽ लोक के उछपदरो कर रखने छियै से पहिने कहू आँय? की कऽ देबै? हमर से जे बैगन रोप के गेल छै तऽ ओहिमे हमर शौख नहि छी हमरा पेटमे कतबी भऽ गेल छै हम बैगनके तरकारी नहि खबै आ सब दिन जे लबै अहाँके नाक तोड़ तोड़ के तऽ अहाँ पुछलियै कहियो हमरा की आँय? कहै छी जे जे रे बेटा कतऽ से तोड़ के आनै छै जे तो आलू लबै है बैगन लबै जे हमरा कहै हम बुझै छै जे लोक में से खुनि के लबै है लोक में से तोड़ि के लबै है आ से हमरा कहै छै बतिया बतिया बैगन से सब तोड़ लेने है जतऽ जुआल रहै से बड़ सब समझाबै छै बड़ बदमाश छै बड़। की कहै बुझली आइ हम छोड़ दै छी जहिया आदमी के पले पड़ जात कहीं आंख ओजर में तऽ हाथ देना तोड़ देत लोग तऽ तोड़िए देतै की? ना हाँ तोड़ि देतै हाँ? अहाँके कहला हम ठीक हम अहाँके चिन्है छी अहाँ से हमरा कहै छी जे नीक बनाओ है तऽ कोनो बात नहि छै आ घर पैस के कहऽ एलियै जे अपन चाख करब अपन समझा बुझा के रखबै आ दोसर के जे रहिती तोड़ने एहि छौड़ा सब दिन देखै छी बैगन तोड़ै छी की रे बची बची ई छौड़ा झूठो बोलैत होता आँय? आरो बात झूठ बोलैत होता नहि तऽ फेर बैगन तोड़ के लऽ के जाइ छी से कहियौ तऽ आ कहाँ गेना के नाती हम बजाउ मानली तऽ एक दिन तोड़ि अहाँ अपना नात के बजाउ आ पूछू ओकरा रे बौआ पूछू हाँ मम्मी बैगन आर तोड़ै छौ हो आलू आर खोनै छौ हो नहीं माँ ई बच्चा केना कहै हौ हम तो वहाँ पे खेलत रहै छी फेर कह दै छौ हम अंडा काटबो देखल झूठ तऽ बजबै तब ने कहलकौ हम आँय? आलू सब अरे एके दिन खोनाली तऽ फेर खोनाली एके दिन तोड़ली कहै 30 दिन चोर के आ एक दिन साब के आ तोड़ लाही कि नहि तोड़ तोड़ली ना हम एक दिन से बेसी नहीं तोड़ली फेर सब दिन पकड़ैली भेलै ना झगड़ा लगेलकौ। भेलै ना झगड़ा झगड़ा एक लगबे वाला एक दिन तोड़ही तऽ 100 दिन तोड़ही तऽ चोर में गिनती भैया गेल गिनती भइए गेल बुझली आई झगड़ लगाउनो हो बुझले ना हाँ केना कऽ कऽ के केना कऽ कऽ के तऽ कहै छी जे नहीं ना हमरा तऽ तोड़बही कते- हाँ नहीं तोड़िए झगड़ लगाओ हमर घर हाँ ये ई नहीं नहीं तोड़ तोड़ करवा देतो ना देखियौ दीदी नहीं तोड़तै तऽ कोनो नहीं कहतै आइ तो ई तोड़लकै तकरे नाम ने कहलकै हाँ, जब से तऽ दुनिया के कहलकै। लोग दुनिया के लोग तोड़ने रहितियै तऽ दुनिया के लोग के नाम लितियै कि नहीं लितियै आइ देखल के एकरा तकरे नाम अकरे नाम न होतै। आँय? खाय के होता बौआ तो हमरा से मांग लीहे ना तऽ तोरा बहाने सब दोसरो चोर कहै छै ओहिमे ढुक जाता या हमरा पता नहीं चलते नाम तऽ तोरे लगतौ लगतै एकरे नाम की नाम तऽ तोरे लगतौ ये एक नंबर के डाला है का नहीं होता है तो बोलियो देता है हाँ तऽ नहि दुनिया से मतलब नहीं रखी हम की छी से देखी बुझली ठीक छै जो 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 कहलियै जैसी के बियाह लगै छल ठीक भेल मम्मी आँ? जदी के बियाह हाँ हो गेल ठीक भेल तऽ उहे कहलियै कि बड़की छौरी के बियाह कऽ लेबै हम कि सब कहै छै कि उमर नहि छै बियाह कऽ देतै कम उमर मे बेमारी भऽ जेतै फलना भऽ जेतै तऽ हमरा तऽ 5 गो बेटी है दीदी तऽ करे पड़तै ने सुनू ना एकटा आजकल के कमाय युग वाला खराब है वएह ने पहिलुका जमाना नहीं है आजकल के युग में जे शादियो हो जाए है तऽ की करे अपना दूल्हा के छोड़ के दोसर के लऽ कऽ भागि जाए हाँ नहीं भागि जाए हाँ आजकल तऽ 14 में 15 में शादी वएह बात नहि आँय? तऽ कऽ लेबै कियाकि हमरा 5 गो है साले साले करे पड़तै निकालि ने लेबै, की आ एकटा कमाय वाला अहाँके देवर की करतै आँय कहै छै 5 कट्ठा जमीन 7 कट्ठा भेल 2 कट्ठा बेचिए लेलियै आ बेमारी भेलै घरवलाके 5 कट्ठा जमीन ओहो भरने पड़ल छै आ ओहिसँ हमरा बेटीके बियाह होतै से कहियो पहिने पाँच की गो बेटी 5टा बेटी आ कहै छै जे दाता दिनकर एकटा बेटा देलखिन ओकरो ने एखन तक ले कोबला उतरलै ने किछु ताहि लए सोचै छी कऽ ली इहे में कऽ लेब हाँ कऽ लेबै बड़की के करबै ने ओकरे लड़े जरे सबके निकाल ले चलि जेबै हाँ। बुझली बाड़ी में ने दूरा पर मर्दवा की कलकै 10 गो पेड़ बैगन के लगा देने छी आब ओहिमे से की कहै छी जे मन होइ छै तऽ खाय वाला चीज छै तऽ कोनो बात नहि छै लेकिन एना सुरूर के लऽ जेतै पेड़े लऽ जेतै उखाड़ के तऽ भोग होतै ककरो से कहीं हाँ? भेलै हँ। की की करबै, अहूँ हम के आब समझा देबै हम। बाजार में घर दुआर बना लेली तऽ आब गाँव घर में गाँव में के घर बिसरिए गेलियै बनाबे के की तऽ की कर मोन नहि जहे पर रहै छै तहे पर मोन लगै छै। से तऽ है। बाजार में लेकिन गेल रही भौजाई ओतऽ बच्चा भेल रही तऽ डेरा लेके रहै छै दीदी कहिनो ने मन लागे हमरा हॉस्पिटल भर रहलियै आ 3 दिन 4 दिन रहलियै आ घर चलि एलियै आ छठिहार दिन गेलियै आ फेर काल्हि होके भागल भागल चले हमरा औन लागे आ एतऽ मोन लागल हाँ गाँव घर के बाते अलगे होइ छै आ ओहि भाड़ा में बाथरूम में कई आदमी जाता है तो घर में कई आदमी सोता है तो एना रे ओना रे कौन आया कौन गया उ मालिक के बाजार में बाप पूछबे करै है हम्म पूछबे करै है बाजार में हम कहली रे बौआ हमरा भाई के तऽ ई बुढ़वा कथी लए आबै छौ बेरी बेरी तऽ गे दीदी पूछै छै जे कई आदमी घर में है इतना आदमी हकता है इतना आदमी खाता है ई है वो एनो कहीं गेलै गाँव घर में सब व्यवस्था दीदी लेकिन बाहर में जे कहै छै चिकन दाना भले अहाँ खा लियौ लेकिन चैन न भेटत चैन नहि भेटत चैन नहि भेटत हम नहि जीवन में जाय वाला छी हम मरि जेबै यही जन्म धरती पर ठीके की हाँ आ बेटी के जे बियाह करै छियै तऽ दमाद सुन्दर है देखियौ कहै छै लड़का घर पर मतलब लड़का ठीक भेट जेतै तऽ घर दुआर हम नहि देबै नहि देखै लड़का सुन्दर भेटै हाँ। ने तऽ घर दुआर नहि हाँ लड़का नीक भेटतै नशा पानी नहि करैत होइ नीक जकाँ कमाइत होइ 2 पैसा कमाय आ 10 पैसा कमौतै आ दारू पीतै गाँजा पीतै एने करतै ओने करतै ओहिसँ नीक छै की 2 पैसा कमौतै अपना बहू बेटीके खुश रखो हाँ चलू ने जाइ छी उमहर तऽ एबो नहि करै छी कोटा चढ़ाबे अहाँ जाइ छी दीदी लेकिन उमहर नहि अबै छी हमरा। जायब जायब नहि चलू ने अभी चाय बना दै छी चलू हमरा अबै छी आब की हमरो घरमे काम ठीक छै ठीक।